नमस्कार। डाक वचन के एहि छठम एपिसोड में अपने लोकनिक स्वागत अछि। ई डाक वचन के धारा डाक वचन धारावाहिक के ई छठम एपिसोड छै और पिछला 5 एपिसोड में जतऽ तक डाक वचन प्रकरण भेल छै ओहिसँ आगू हमरा सब आइ सुनब। अजुका जे प्रकरण छै ओ प्रकरण छै घर छाड़बाक विधि, माने घर छाड़े के मादे डाक जे वचन देने छथिन आइ हमसब ओहिठामसँ शुरू करै छी। तऽ लिअ सुनल जाओ घर छाड़बाक वचन। राजा युधिष्ठिर मंदिर छावा, 16 सहस्त्र ऋषि बुलावा, हे ऋषि हम पूछी तो ही, घर छावन विधि कहियो मोही, कहे डाक परिवा मत छाबहु, बल सो कलह काल जगाबहु, दुज दशमी ते बहुफल होई, सकल मनोरथ पुरबई सोई। तीज त्रयोदशी करियन बासा, ताघर होवे भोग विलासा, चौठ चतुर्दशी छायब छानी, ताघर होयत बाल कहानी। आते तिथि अगाधा, गाय महिष धुरंधर बांधा, छठि आबे छायब नर जोई, स्त्री मरे बहुत दुख होई। मतलब पौरी द्वितीया तृतीया चौठ पंचमी षष्ठी तक के डाक कहलखिन है, ऐसे आगू सुनल जाओ। नवमी कहे इह व्यवहारा, सो नर खाई है सदा उधारा, एकादशी द्वादशी छायब जहिया, ताघर फल भुजंग मरैया, दशे पुरुष की दशे नारी, सोघर रही है सदा उहारी। दशे पुरुष की दशे नारी, सोघर रही है सदा उजारी, कहे डाक जो तिथि नहीं पाबो, और सब घर बरु बैस क गमाबो, 15 तीसे छायब छानी, ताघर होयत राजा के हानि। ताघर होयत राजा के हानि मतलब घरक जे प्रमुख छै, घरक जे मेह छै, घरक जे गार्जियन छै, ओकरा हानि हेतै। आब एकरा लोक धुन के माध्यमसँ अजीत जी कोना देखै छथिन तऽ हुनकासँ सुनै छी। राजा युधिष्ठिर मंदिर छावा, 16 सहस्त्र ऋषि बुलावा, हे ऋषि हम पूछहि तोही, घर छारन विधि कहिहौ मोही, कहति डाक परिवा मत छारहु, बल सो कल्लह काल जगाबहु, द्वादशामित बहुपल होई, सकल मनोरथ पुरबई तोही, तिजी तिरोदशी करथिन आशा, तो घर होवे भोग विलासा, तेज तिरोदशी करथिन आशा, ता घर होवे भोग विलास, चौठ चतुर्दशी छारब छानी, ता घर होयत बालक हानि, पाँचे साते तिथि अगाधा, गाय महिष धुरंधर बांधा, छठ आबे नर छारब जोई, स्त्री मरत बहुत दुख होय, नवमी कहे इंद्र व्यवहारा, सो न रखई है सदा आधारा, नवमी कही है इंद्र व्यवहारा, सो न रखई है सदा आधार, एकादशी द्वादशी छल जहिया, एकादशी द्वादशी छारब जहिया, ता घर काल भुजंग नर जाए सो घर खसै सदा उजारे। कहथि डाक जौ तिथि न पाबी और सै घर बरु बैस गवाबे। 15 30 छारब छानी ता घर होयत राजा के हानि। 15 30 छारब जे छानी ता घर होयत राजा के हानि। राजा युधिष्ठिर मंदिर छावा 16 सहस्त्र ऋषि बुलावा। राजा युधिष्ठिर मंदिर छावा। इस हमसब सुनलहुँ घर छाड़बाक प्रकरण। आब एहिसँ आगू बढ़ै छी। घरक आसपास जे गाछ रोपि दै छियै ने हमरा सब, कोन गाछ शुभ होइ छै कोन गाछ अशुभ होइ छै, ताहि प्रकरणमे डाक की वचन कहलखिन हेँ सुनल जाउ। ने सिमरि तेतरि ओ पुनितार तूति डूमरि अरुबट विस्तार जामुन अरड़ी गाछ जँ होई डाक कहे ना से पुनि सोई। तऽ घरक आसपास मतलब जतऽ बास रहए, जतऽ डीह अइ, जतऽ घरारी अइ, रहैवला घर अइ, ओकर आसपास सिमरि तेतरि तार अरड़ी आर जामुन ई सब गाछ या बड़क गाछ नहि रोपबाक चाही। ई डाकक वचन छै। आ ओहिके बादे डाक कहै छथिन जे कोन गाछ घरके आसपास या डीह पर या घरारी पर रोपलासँ शुभ होइ छै, ताहि प्रकरणमे डाकक की वचन छनि से सुनल जाउ। सदन समीप नारियल होई गृह बहुत धन पावे सोई। माने घरक लगमे नारियलक गाछ हुए। घरक ईशान पूब ओ पावे ताके घर अहु पुत्र बढ़ावे। पूब दिशा आम यदि होए धनदायक डाक कहे सोए। तऽ घरक घरारी पर नारियल रोपी, आमक गाछ रोपी ईशान आओर पूब कोणमे, तऽ शुभ शुभ हैत। ई छनि डाकके मतलब घरारी पर कोन वृक्ष रोपी आओर कोन वृक्ष नहि रोपी ताहि सन्दर्भमे ई डाकक वचन छल। आब एकरा लोक धुनके माध्यमसँ अजीत जी कोना देखै छथिन सुनल जाउ अजीत जी के मुँहसँ। सिमरते तरी ओ पुनितार तोती डुमरी अरु घट विस्तार। जामुन अररी गाछ जहोई डाक कहे ना से मुनि होए। सिमरते तरी ओ पुनितार तोते डुमरे अरु घट विस्तार। सबन समीप नारियल होई गृह बहुत धन पाबै सोई। गृह बहुत धन पाबहि सोई। पूरब दिशा में अम जदि होए डाक कहै छथि धनदायक होए। पूरब दिशा में अम यदि होए डाक कहे धनदायक होए। राजा युधिष्ठिर मंदिर छावा 16 सहस्त्र ऋषि बुलावा। राजा युधिष्ठिर मंदिर छावा। डाक वचन के आइ छठम एपिसोड में एतबे तक। एहिसँ आगू के प्रकरण के लेल इंतजार कयल जाउ। धन्यवाद।